नमस्कार मिथिला, नमस्कार सचिव जी। नमस्कार मिथिला, नमस्कार सर। सचिव जी, दिवाली दीपोत्सव तऽ खतम भऽ गेल, बीत गेल काल्हि। आब भ्रातृ द्वितीया, जकरा हमसभ भरदुतिया कहै छी, गोवर्धन पूजा, ई सब बाकी सब जे छै हेतै। फेर महापर्व छठि छठि छै, तऽ एखन तऽ लगातार पर्व छै छठि तक। जी बिल्कुल। आ इम्हर चुनावके सेहो महापर्व चलि रहल है बिहारमे। तऽ की सब खबर है मिथिलासँ? की चलि रहल है मिथिलाके दलान पर? मिथिलाके दलान पर एखन प्रमुख रूपसँ जे छै से महागठबंधनके बात एखन बहुत अथी से गर्मा गर्मीसँ चलि रहल अछि, जे महागठबंधन केना जे छै से छिन्न भिन्न भेल जा रहल छै, आरजेडी केना कांग्रेसके खिलाफ बाजि रहल छै आ कांग्रेस केना आरजेडीके विरोधमे बाजि रहल छै। ई एकटा प्रमुख मुद्दा बनि गेल छै आ लोकके के ई कहब छै जे आब महागठबंधन मात्र नाम मात्रके रहि गेल है, बस औपचारिक घोषणा हेबाक बाकी रहि गेल छै, नहि तऽ ई टूटि गेलै, खतम भऽ गेलै। महागठबंधनके तऽ की कहू, खाली ठीक कहलहुँ अहाँके, औपचारिक घोषणेटा बाकी छै, नहि तऽ कएटा सीटपर आरजेडी कांग्रेस आमना सामना छै, कएटा सीटपर सीपीआई कांग्रेस, मतलब लेफ्ट पार्टी आ कांग्रेस आमना सामना छै, वीआईपी के आमना सामना छै। तऽ ई बड़ा विचित्र तरीकासँ चलि रहल छै। हमरा लगैए कि आब ईसभ आपसेमे लड़िके अपन नुकसान कऽ रहल है, बल्कि आरजेडी के सोशल मीडिया दिससँ तऽ बहुत आपत्तिजनक कांग्रेसके खिलाफ चलि रहल है प्रचार अभियान। कांग्रेसो दिससँ चलि रहल है प्रचार अभियान। आरजेडी आरजेडी कहि रहल है कि कांग्रेसके औकात बता देबै, आ कांग्रेस कहि रहल है कि हमर मददके बिना नहि अहाँ मुख्यमंत्री बनि सकब, जी बिल्कुल नहि कोइ केन्द्रमे प्रधानमंत्री बनि सकता है। जी बिल्कुल। तऽ ई अब ई स्तर पर चलि एलै, एकरा केना देखै छियै अहाँ? एकरा ई बहुत दिन से जे छै से लटकेने रहै कांग्रेस दिस से, जे छै से एम्हर आरजेडी कहै छलैए जे हमर सीएम फेस तेजस्वी छथि, लेकिन कांग्रेस एहिके लऽ कऽ एकर कांग्रेसके स्टैंड क्लियर नहि रहलै कहियो। जखन कोनो सवाल पूछल गेलै पत्रकार सब दिस तऽ ओकर गोल मोल जवाब देल गेलै, लेकिन सीएम चेहरा पर अखन तक जे छै से कोनो कोनो सहमति नहि बनलै। तकर बाद टिकट बँटवाराके मामला भेलै तऽ ओहूमे जे छै से मने महागठबंधन दिस से जे छै से अखन तक कोनो लिस्ट जारी नहि भेलै। ई अपन अपन पार्टी दिस से जे छै से किछु कैंडिडेट सभक लिस्ट जारी भेलै, जकर परिणाम स्वरूप देखलियै जे आरजेडी के अन्दरोमे बहुत रास अथी भेलै। परिहारसँ जे छै से काल्हिखन दीपावलीके दिन ऋतु जायसवाल निर्दलीय प्रत्याशीके रूपमे नामांकन करौलनि। अब ऋतु जायसवालके देखियौ, गप भेलैए तऽ ऋतु जायसवाल बड़ा डेडिकेटेड टाइपके एकटा अथी रहलै आ आरजेडीके महिला सेलके प्रदेश अध्यक्ष रहै। तकर बाद जखन ओकरा सीट नहि भेटलै आ बहुत सब लोग तऽ सामनामे आरजेडी कार्यालयके सामनामे सीधा सीधा संजय यादव पर पैसा लेके आरोप लगा के बिल्कुल बिल्कुल बहुत हो हंगामा केलकै। अब हालाँकि हर चुनावमे बिहार विधानसभा से 10टा उम्मीदवार होइ छै तऽ एकेटाके भेटतै टिकट, लेकिन ई सब तरहके आरोप जे छै ओ कोनो भी पॉलिटिकल पार्टी लए ओ बहुत घातक नीक छै। नहि छै। मिथिलामे अहाँ केना कहाँ कतऽ देखै छियै कांग्रेसके आरजेडी के? मिथिलाओमे एकर जे छै से एकटा अनुमान छलै जे ईसभ जे गठबन्धनमे रहितै तऽ भऽ सकै किछु एकर सभक लाभ होइतै, लेकिन आब जहन जेना ई छिन्न भिन्न भेलैए तऽ आब मिथिलामे ई बातके चर्चा छै जे कहीं ई महागठबन्धन जे छै से एनडीए के वाकओवर दऽ रहल छै जे अहाँ अपन सत्ता, अपन सरकार बना लिअ। ओ आ इम्हर नीतीश जीके केहन देख रहल छियै अहाँ? नीतीश जीके लऽ कऽ जे छै से एकटा तऽ सब दिनसँ मिथिलाके जे छै से सकारात्मक रुख रहलैए। आ हाल फिलहालके बात करी तऽ हाल फिलहालके दिनमे जहन खास करिके जहन पुनौरा धामवला बात भेलैए तऽ ई एकटा बहुत मने मीलक पाथर छियै ई पुनौरा धामके विकास। तकर बाद बहुत रास पूर्णियाके एयरपोर्ट के मामला रहलैए, बहुत दिनसँ ओतऽ एयरपोर्टके अथी छै, तऽ एहि सबके श्रेय जे छै से लोक देख रहल छै जे नीतीश कुमारके बदौलत जे छै से ई सब भेल। गाम गाममे बिजली पहुँचेनाइ, सड़क पहुँचेनाइ, ई सब तऽ मने लगातार भइए रहल छलैए। आब लगभग आब सब गाम जे छै से कनेक्ट छै, ओतऽ जेनाइ एनाइ आसान छै, तऽ एकर श्रेय तऽ नीतीश कुमारके छनि। तऽ एक तरफ नीतीश जीके के बढ़िआँ इमेज छै आ एक तरफ जे छै महागठबंधनके आपसी झगड़ा छै, तऽ एकर तऽ फर्क हमरा लागै छै कि पड़तै। आइ नीतीश जीके कार्यक्रमके हिसाबसँ मुजफ्फरपुरमे दूटा रैली छै हुनकर, फेर छपरामे रैली छै हुनकर। तऽ हमरा लगैए कि नीतीश जी रोज 4टा 5टा रैली कऽ रहल छथि, करता। तऽ एहिसँ इहो जे एकटा आरोप रहै कि नीतीश जी स्वस्थ नहि छै तऽ ई छै तऽ ओ छै, जे एकटा प्रोपेगेंडा रहै, एकरो जवाब हमरा लगैए कि भेट जेतै कि नीतीश जी एकदम फिट छथि। हँ, नीतीश जी जखन 4टा 5टा कार्यक्रम रोज कऽ रहल छथि, सामाजिक जीवनमे एकदम एक्टिव छथि, तहन इहो आरोप खतम भऽ जेतै। बिल्कुल। तऽ चलू, आइ एतबे। अहाँ समय देलहुँ, बहुत धन्यवाद। धन्यवाद। बहुत धन्यवाद मिथिलाके।